सार अबै हम सब फिजिकल करिए। कहे मुकेश भाई ठीक छ? राम्रो कहे, हाँ, तरिकाले ठीक छ। गरून्, कहे हैन? स्टेप कर पत्रकारहरूको जाने त हकहितलाई ध्यानमा मन राख्दै लपेटे अहिलेको जुन हुए समस्या सुति रहे। भइराखेका छन् हम कहले त्यसलाई स्टेप दृष्टिगत होते गर्दै स्टेप नहीं रहे। ऊ त जुन दारू के कार्यकाल नशा में गरिराख्नु भएको सुति छ, रहे। विगतमा पनि गुरुजी गरिराख्नु भएको छ, निष्पक्ष गुरुजी ढङ्गले र सही तरिकाले कथी गर्नुहोस्। भेले जाने त मन ना आगामी सके सिखले म बढी समय लिन सबभन्दा राम्रो हिसाबले जुन छ तपाईँहरू अगाडि बढ्नुहुन्छ भन्ने विश्वास छ। से हम र कथी सबलाई करू समेट्ने गरी कहीं तपाईँहरू शुरू से आफ्नो सिखाओ कार्यक्रम गुरुजी अगाडि चाल्नुहुन्छ कहीं भन्ने जाने त मन ना तसर्थ लपेटे सबलाई हुए ध्यानमा एना के राख्दै सुति रहे। तपाईँको कार्यकाल सफल होस् भन्ने शुभकामनाका साथ म भने आफ्नो हमर मन्तव्य माय यहीँ टुङ्गाउन बाबू चाहन्छु। मौसी धन्यवाद। गाम पठा देने रहे। कहे जो बेटा कमाई है भारू ढौआ लग गई है। मौसी गाम हम चलो गेली। 15,000 भारू के नौकरी रहे वो होटल में मैनेजर के काम। लेकिन हमारा बच्चे से आर्मी बन के सिहनता रहे, सैनिक बन के सिहनता रहे और देश के रक्षा कर के सिहनता रहे। लेकिन हम सोच लिए आर्मी बन जाए सैनिक बन जाए तो सच्चो के गोली मार दी। पर्दा में हमार फोटो नहीं आए, कुछो नहीं आए, मुंह कान टेर आए, कहियो हाथ टूटल हत, कहियो कुछो टूटल हत। तब डिसीजन कैलिए वही के लागी हीरो बनाए जरूरी है। हीरो जब बनी है ना तो विशाल पर्दा में फिल्म चली है, देश के सब हॉल में चली है, चाइना के हॉल में चली है, पूरा इंडिया में चली, पूरा विश्व में चली। तब हम डिसीजन के लिए सिर्फ बनब तो हीरो बनब, हीरो बनब। हीरो बने के चक्कर में हम विदेशों नहीं गेली कमाए लागी, कैला नहीं गेली कमाए लागी, से मोटा जाए, मोटा जाए तो हमरा गुंडा के रोल दे, बैक साइड में रोल दे, तो वही के लागे हम कमाओ नहीं गेली। चिकन चिकन जींस पैंट, चिकन चिकन टोपी, चिकन चिकन चीज सब खाइए से हमर बॉडी फिटनेस रहे। केंका दिन कराटे कराटे सीख गेली, कराटे सीख गेली वही जानकी मंदिर में 3 बजे रात में। एहन पगलेटवा गुरुजी मिलल रहा कराटे खेले वाला, कहे 3 बजे रात में या कराटे सीख, 2 बजे रात में या। लेकिन हमरा फिल्म के जनून हम गेली सीख कराटे, केकरो कोई नहीं, रास्ता में चली तो डर है हमरा, तैयो हम जानकी मंदिर के गेट कूद के गेली कराटे सीख। वही खाली केकरो कोई नहीं, केकरो कोई नहीं। ई पगलेटवा गुरुजी कराटे के नाम गेम ध देने, खेल ध देने, कराटे कहबे नहीं करे, रात के सिखावे, यन्नी मारिए ओन्नी मारिए, यन्नी मारिए ओन्नी, कहियो काल चोटो लागि जाए। 4 बजे रात में पुलिस आयो। के गरिरहेछ तिमीहरू, के गरिरहेछौ? गुरुजी बकलेलवा है गेम भइरहेछ, गेम भइरहेछ, गेम कति कति कराटे सिखाइरहेछ। सार पुलिस से 2 डंडा मार खिया देलक, अपनो मार खा लेलक। तेहन पगलेटवा रहे, कथी करू, तेहन पागल रहे। गेल रहे कराटे सीख। आन रे सिके। आन रे। आय। अहिले छौ बैसल। की करियो रे, पुरना दिन सब याद पड़ैय। हमर साथी सब नायक सुब्बा भ गेलै। अरे भैया सुन न, हाँ। हम तो जाइ छु बॉलीवुड में काम करे के लागि इंडिया, बुझल? जो न हमरा जनकपुरो में नहीं चांस मिलैय। उहे बात तोरा से हम पूछाइल छु कि केना की होइ छै, तो सब छ कहिने। अरे हमरा पागल गुरु सब मिलल रहे, पागल गुरु मिलल रहे सर। डेली अपन मूड़ी कान फोड़ि कऽ अबै, कहियो कथी तोड़ि कऽ अबै, कहियो अइये घाव कऽ कऽ अबै। आ डांस सिखाबी एकेटा गीत पर, ओहो जाने तमन्ना लपेटे हुए। सार अबै हम सब फिजिकल करिए। कहे मुकेश भाई ठीक छ? कहे हाँ ठीक छी। कहे स्टेप कर, जाने तमन्ना लपेटे हुए सुति रहे। हम कहलिए स्टेप होते स्टेप नहीं रहे। ऊ तो दारू के नशा में सुति रहे। गुरुजी गुरुजी कथी भेले जाने तमन्ना सके सिखले? ऊ सार तते सिखाबै से हम कथी करू, कहीं शुरू से सिखाओ गुरुजी। कहे जाने तमन्ना लपेटे हुए एना के सुति रहे। आयो भैया एना एना करी ह, मतलब तोरा सबके ठक हो पूरे देखो ठक। न, हमर 5 कट्ठा खेत छलै ने घर पर के बेच देलियै आ घर में कपड़ा नहीं पहने लागे है आ कहै छी जाय मुंबई फिल्म में काम करब। तो उहे बात तोरा से बुझै लगे केना की करऽ पड़ी, तो एना एना तोरा बेर में होय हो, आरो कथी सब होय भैया हो? कते कहानी सुनबे, काम धंधा न हो। एगो रहो झोटा वाला कलाकार, ओते टा के झोटा वाला कलाकार कथी कहो, गदर फिल्म में जे कॉल नहीं उखाड़ल को सनी देवल, हाँ। वही के हम प्लास्टर कइने छियै। ओते टा के झोटा रखने रहे। एक बाजी जे सलमान खान कूदल रहौ ट्रेन वाला सीन पर ते उ स्टैंड उ नहि कहिने है, उ हम कहिने छियै। केना तेना के थकै आ कथी रे भाइ, सुर्तीको लागि 10 रुपैआ छ, खैनीको लागि 10 रुपैआ छ, ओहो सा ठकलकौ। जाने तमन्ना वाला सब दिन मुड़ी फोड़ि कऽ अबौ। हमरा एहन कोनो दिन नहि छै 150 नहि रहे रही ढौआ के। देखी ने भाव कते खून बहे। हम तोहर गुरु हेबो ना, डांस के गुरु हेबो ना। ओहो 400 रुपया ठेक लेलक। सब दिन अतबे खेला करे, कहियो हाथ तोड़ि कऽ अबै, कहियो मुड़ी तोड़ि कऽ। कहली केना टूटि जाइ छौ? तऽ कहै 10 महला पर से कूदि जाइ छियै। कहली सार तू कते कूदी छै, हमरा भिखारी बना देबे। तेना कऽ ओकरा गोर उर लगली तो हमर जान छोड़लक। तब अइले एगो स्कर्ट वाला जुत्ता जे ओहने गुरकी रहे हौ कहि न। हँ सुनै छियौ, कह न। हाँ, ओ जुत्ता भरि जनकपुर में कतौ नहीं भेटलो रे भाई। कनित कनित रह गेलियो, कतौ नहीं भेटलो। तऽ उहे जाने तमन्ना 10 दरपियो वाला आदमी ओ जुत्ता लेलकौ आ हमरा से 150 रुपया लेलकौ। ओहिमे कुछो नहीं रहे, खाली बान्हि लियौ आ केना के पिछड़ लियौ ने से कपार फूटि गेलो सारा, अभी तक चना छीते हो। एकरा कही जाने तमन्ना लपेटे हुए। एना एना होइ छलै ओ भेल रह तोरा जोरे हौ? अरे भाई, नौकरी छूटल। कर्मीलाई चाहिँ हामीले सदस्यता दिनुपर्छ होइन, जो काम गर्ने छैन कुनै हिसाब। सुन न, एगो कहानी बाकी है। नहि नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। 5 कट्ठा खेत छलै बेचने, हम फेर जाइ छी, कीन लिअ ओकरासँ। हम जाइ छी, नहि जेबै हम कतहु भैया। अरे एक्टर छै ना। नहि नहि नहि, नहि छी हम एक्टर। बड़ बढ़िआँ नाटक करै छी, हिला हिला कर। हम जाइ छी। सुन न। जाइ छी ओ लाल, तू अपन करैत रह, जाइ छी हम। एक्टर के जिंदगी बर्बाद भ गेलै।